नमस्कार, हम मीनू झा अहाँ सबके मैथिली गीतमाला चैनल पर में हार्दिक स्वागत करै छी। आइ उपस्थित भेल छी अपने सबसँ साझा करै छी जे एहि सालमे यानी कि 2025 मे जितिया कहिया शुरू भऽ रहल यऽ, ओकर शुभ समय की अछि, ओ सब जानकारी अहाँ सबसँ साझा करै छी। और ई जानकारी हम मिथिला पंचांगके अनुसार अहाँ सबके दऽ रहल छी, तऽ सुनल जाउ। एहि बेरका जितिया जे अछि से शनि रविके पड़ि रहल यऽ, तऽ सबसँ पहिले तऽ जे पहिलुक बेर शुरू करब हुनका लेल बहुत शुभ अछि, ओ शुरू कऽ सकै छी। किएक तऽ कहल जाइ छै जे शनि रवि आ मङ्गल ई 3 दिन जे जितिया पड़ै छै, एहि तीनू दिनमे जहिया भी जितिया पड़ै छै जाहि साल, तऽ ओ ओकरा खरजितिया मानल जाइ छै। तऽ लोक जे शुरू करै छथिन पहिलुक बेर तऽ एही दिनमे शुरू करै छथिन, ताहि दुआरेसँ एहि बेरका जितिया से शनि रविके पड़ि रहल यऽ, तऽ अपने लोकनि शुरू कऽ सकै छी पहिलुक बेर वाली। तऽ जे जितियाके जे नहाय खायवला जे विधि होइए ओ अछि अहाँके से 13 तारीखके, 13 सेप्टेम्बर 2025 दिन शनिके नहायल खायल जायत, तेल खैर चढ़त, पितराइन भोजन हेतै, ओ अछि 13 तारीखके शनिके। आ 14 सेप्टेम्बर 2025 दिन रविके व्रत अछि, जितिया व्रत जे होइए से रविके पड़ि रहल यऽ। आ सोमके पारण रहत, 15 सेप्टेम्बर 2025 दिन सोमके भोरे पारण अछि। एहिबेर लगभग 25 घण्टाके व्रत अछि, एके दिनक व्रत भेलै, आन बेर 36-36 घण्टाके व्रत, एहिबेर एके दिनका व्रत यऽ। बेसी काल आब हुअ लगलै 36 घण्टाके व्रत, लेकिन पता नहि एहिबेर 24 घण्टाके व्रत अछि, भोरे पारण अछि। पारणके शुभ मुहूर्त की अछि ओ हम अहाँ सबसँ जरूर साझा करब, जेनाकि चूड़ा चढ़बैके की समय छै ओ सब हम अहाँ सबसँ साझा करैत रहब। समय समय परमे जे भी जानकारी रहै छै जितियासँ ओ हम अहाँ सबके कहैत रहै छी, तहिना कहब। तऽ ई जानकारी मिथिला पञ्चाङ्गके अनुसार हमरा लगमे छल जे अपने सबसँ साझा केलहुँ। बहुत गोटेके कमेंट सेहो आबऽ लगलनि हँ जे कहिया जितिया छियै, अहाँ देरी कऽ रहल छियै, आब दियौ। तऽ किछु विलम्ब भेल ताहिके लेल क्षमा चाहब। ई जानकारी छल जितियाके जे अहाँ सबसँ साझा केलहुँ हँ। आ सब गोटेके जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै, तकर मंगल कामनाके संग सब गोटेके जय जितवाहन।